गेल ही उ दुनू छड़ा नै कतौ नहीं नजर उठे, सवेरे उठ जा है आ कतौ चल जा है। का पबनियो के दिन में घर नहीं रहे है। आई हमर मर्दावा नहीं सुतले रहे है। का पबनियो दिन ने कोनो चीज लावे है नहीं कुछ, आ सुतले है। कतौ गेल है हमर दुनू बेटा उतार साथे रे चंगला कदिया कतौ छली रे? ए स्कूल छुट्टी हेती ना मस के बुला देबी रे मम्मी। दैया सौरे पबनी के दिन तू बुला जबिया। कथी भऽ गेल अते दिन के बाद स्कूल या भेलै छुट्टी। देखिया उ सुतले होगा घर में अखन तक उठलो बने। तऽ जाइ छै ना उठबऽ पप्पा कते लागल है घर आर में नहीं पबनी है अखन तक लगी मर्दबा सुतले है घर ए में। कते हल्ला करै छी अहाँ यै? एकटा सुतल नहि दै हमरा 8 भऽ बजे गेल तक। सुतल। 8 बजे तक सुतल जे इसका इच्छा दुनू जाए तऽ काने में कहे पापा हम पबनी पबनी। सुनू ता सब दिन बुझै छी 8 बजे सुतल आई पबनी है सगोरा के कोनो चीज कऽ देब के नहीं होता। ये बाहर सुहार निपत अहाँ कहू ने कथी कहू हम सब चीज काल्हि है साँझे में अहाँके सहल छी अहाँके कनिको माया लगे है। मोबाइल ला दे टाइम कते भेल मोबाइल सब चीज हम लागल। काल्हि आनि देने छी राइते में धऽ देने छी घर में। राइते में लाबे छी कनि वार कऽ देबी तऽ नहीं होते क। अब बताबू अहाँ कहू ने कोई दिक्कत नहीं। अकेले अहाँ तऽ काम करते करते परेशान भए जाइ छी, एना करै छी उछड़ा मुँह चिरा के परिवार के बुला लिअ ने सहयोग कऽ देत काम में। एकरा हम नहीं बोलेबे बझनिया के हम केना लेबी हम बोला कऽ। हे पबनियो दिन कनि सोच समझ के बोलू। कथी हम ठीके बोले छी कथी सोच समझ के बोले छी ग? एकटा औरत भऽ कऽ औरत के दुख नहीं बुझै छियै। कथी औरत भऽ के तो हेबे ही उते ने तऽ कथी कथी एकरा। भगवान ओकरा धिया पुता नहीं देने, उ बात के बात नहीं, लेकिन देख पबनी तिहार है वो माने अकेले बेचारी मनुआ जेतै ओकरा बोलेबै अइये दुलार प्यार मिलते हैं वो तो खुशहाल रहते भगवान ओको जे धिया पुता कि हम अपन कि हम करनी के नहीं उसे नहीं देने है भगवान हमरा तो दू दू गो बेटा है के देखू ता। दूटा बेटा है तो हम बुझलिए लेकिन पड़ोसिया है वो कैला मायूस होते ओकरा बोला के लइयो आ कामो में सहयोग करे तो ओकरो मन दिल भूलल रहते। अहाँ के पड़ोसिया हमर पड़ोसिया नहीं है जब अहाँ कहूगा त हम फोन कर छी छोड़ा के फोन करे छी हमरा अंगना नहीं आती नहीं। छोड़ा के नंबरो उड़ा देनी मोबाइल में से। हम कह बोला दै छी हमरा अंगना नहीं बोलाबे एकरा में तो नीक नहीं होत पबनियो दिन के हम झगड़ा कर लेबे ओकरा जरे। नहीं नहीं बाते नहीं बुझै छी अहाँ पबनी दिन में वह सहयोग करे त अहाँके बुझलियै कि सहयोग हम नहीं सहयोग करबे अहाँ के ला छी आइ। हम तो जाता चलबे जेबे कि मसाला पीसे जेबे तो नहीं। त अहाँ के कहै छी हम जता चलबा। त अंगना घर बाहर के नीपा पोता पड़ते घर दुआर आय बहुते एहन काम है पबनी तिहार में जे अहाँ के सुझाय नहीं हम नीप लेने छी सब चीज, कोनो चीज ओइने ओरिया देबै। हम जाइ छी बोला के लाबा। केहन है गदैया सब दोसरे प खाली ई कूलत कूदित रहे है। ए पबनियो दिन के झगड़ा कले छै तू सब। तोहर बाप के केहन ओसे नहीं देखै छी ओइ बझनिया के गेल गो बोलबेला। त कथी भऽ गेल तुरंत कनि अथी कऽ देतौ। कथी कऽ देता? हेल। आ तू अकेला छी दै त ना सोना सन के बेटा है तब दोसर के केला जेबे बोलबा। कथी भऽ गेलै? नहीं उ बझनिया ओकरा नहीं बोलेबे ग। भगवान नहीं देने बाल बच्चा तो बझनिया भऽ जेतै ना। तू हा बापे सन के भऽ गेलै। नहीं उ बझनिया मान में पबनी के दिन में तो अपना अंगना ने ना तो सबटा काम ध्वंस कर देतौ क। ले तोरा सबके जे मन होय जे कर हम तऽ जाइ छी। कोन फुट्टा के कुछो नहीं सुझाए है क। ए बझनिया के कहाँ दुना लेते घर में अपने है अते देह नहीं करती काम सबटा काम छी हम कइले लेने। हमरा अपने का सोना सन के बेटा ई बझनिया के अंगना ने टॉप देबै हम टॉप दे छी कहाँ दुना अंगना ने सबटा काम ही हमर बिगाड़ देता। आबो नहीं देबी सौती नेती हमरा अंगना ने तो छोड़बे नहीं जेना हो लेकिन झगड़ा करबे मर्दाबो के नहीं छोड़बे यार। भगवान हमरा और के कहियो नहीं सुनऽ वाला है, कहियो नहीं। दुनू प्राणी अते श्रद्धा से पूजा पाठ करैत रहै छियै एगो धिया पुता नहीं देने छै हमरा सबके। तो बाप रे बाप राति खाइ छी दिन ला सोचै छी आ दिन में खाइ छी तऽ राति ला सोचैत रहै छियै। दुनू प्राणी के महा मुचिरा झरा मुचिरा हो भैया की कहियो हमरा और के कहलियै सुन बहुत ना। तकलीफ छो हो भैया। कन्या पबनी नहीं करे हो भैया पबनी तऽ करे है लेकिन हमरा और के पैसा कौड़ी नहीं रहे छै ढौआ कौड़ी सुन, नहीं सुन। रहे छै। हमरा घरे पबनी होई बुझली कि ने कन्या अकेले कहाँ भैया हमर कन्या बुझले भाई तो ना परिवार के भेज दे कोनो कोनो काम में हाथ बटा देते। हो भैया तोरा और के भरल पुरल परिवार छो देखे छो भौजियो के कते बढ़िया हंसी खुशी परिवार मिलल छो भैया तोरा और के खुशहाली जिंदगी छो। धिया पुता के देखे छो चंचला रहे छो। आप की कहबे तो भगवान के महिमा है के सुन हमरा और के दुखत घेरी छो भैया की बुलाओ कहियो। तो कन्या के बुलाओ तो घर में से। अब कथी करियो बहुत दुखत खेरिया छो बुझल भैया। आप कथी करी भगवान के महिमा है के अपरंपार बुझलिए। आइ निकाल तो धिया पुता होतो ओते हदरो ने टेंशन नहीं भाई। ओकरा बोला। भैया आइ जितमाहन है नहीं भैया? हाँ पबनी देखी तब। ठीक है अब हम ए बिगट वाली छी, ए बिगट वाली। आय ए भैया आइला देखियो ने कथी कहे आगे। कथी कहिया? कहले कन्या हाँ पबनी होए अपना घर जितमाहन है। हाँ हमार परिवार अकेले कौन कौन काम करते ना तुम्हारे कहीं सहयोग कर दिए जाके। नहीं ये हम नहीं जाब अहाँ कैला अहाँ के घर वाली नहीं जेहा नहीं सेहा सब बजैत रही है के। नहीं बच्चे समझा दिलिए। सुन भाई है भेज दे हम जाइ छी बुझलिए। अच्छा ठीक अच्छा। है भैया। आ मुंह ओते उदास नहीं रख। हो भैया तोरा और के पबनी में खुशहाली रहे छौ। पबनी तोरो है कि हमरा पबनी है? हो भैया हमरा के कहिया नहीं दुख रहले, कहिया नहीं। चेहरा पर हंस कर हंस के बोले। देखो जे भैया सुन। टूटल फूटल घर आ भैया। कोई बात नहीं, पबनी त्योहार में हंसी खुशी जिंदगी परिवार में रह बुझलिए। भगवान से लेके हमरा घर पबनी है कन्या जेते ओ एक गोर लागते भगवान के, भगवान तोरो तो संतान धिया पुता देते बुझलिए। भैया ओहि दिन जन में गेले बुझलो, कन्या के बोखार लागेले 500 रुपया वही में लाग गेले, केवाड़ियो के गेटो नहीं लगाब सकली। अच्छा, कोई बात नहीं। रात में सुतल रही छी त रे कुत्ता सब सब भूल जाइत सब ठीक भए त कहीं ऊपर वाला के दया कभी धूप कभी छाया बुझलिए। सब पर भगवान नजर फेरते तो समस्या दूर भए तो सब ठीक सुनू भए। ना हम वही फुलेश्वरी दीदी ओहि दिना ना खूम के गारि पड़े हमरा और के। अब बिसर जाओ बात सब। नहीं ये आइयो गारि पड़े नहीं, नहीं, हम अब, नहीं अब, जायब। सब बिसर जा। ये बिगट वाली कथी कहै छियै? देखियो अपना और के दुख घेर लेना है बुझली कि नहीं, कथी करबै? ये यहाँ बात के लिए नहीं बुझै छी। आइयो गारि पड़ै छलै, हम जे आबै छलियै ने रास्ता दऽ के तऽ देखलियै एकरा घरवाली के खूम के गारि पड़ै छलै, अपना कहै छलै बझिनिया बझिनिया सब कहै छलै। अपना सब तो सच्चे मन से पूजा पाठ करते रहे छी, आब धिया पुता जे नहीं होइ छै सभे पूजा पाठ रहै छी करते तऽ कथी कहै छी हमरा? आब नहीं दैयै तऽ हमरा कथी कहै छी? नहीं कारण कथी कहै पबनियो के दिन में जे करबै तऽ लोग सब कथी कहतै? सब दिन बोलो ओकरा घर में खाऊ लागी तऽ घटले रहै, ये। आ पबनियो के दिन में जे करबै तऽ कथी कहतै? फुलेश्वरी दीदी के दू दू गो बेटा है ताहि दुआरे हमरा अथी दैत रहेगा, कहैत रहे बझिनिया बझिनिया है बोलू। जे पूजा पाठ करबै ना तो भगवान के जब कृपा होती तो हमरो सबके गरीबो पर एक नजर देखते। हमरा अपने ललसा लागल कि हम जितिया पबनी करती, भगवान एगो संताने नहीं देलकै कथी कहै। हे भगवान हमरो कन्या के खोइछ भरि दह ना, एगो पुत्र दऽ दह ना। हमरा नहीं कहू। पबनियो के दिन में हम दुनू प्राणी सुखित नहीं रहे छी। रात खैली तो दिन के लागी सोचली, दिन खैली तो रात के लागी सोचली। आई पबनियो के दिन में सब कते खुशहाली होते, हमरा सबके बहुत तकलीफ छै। कत्ता गेल है ना एगो भोरे भोरे झगड़ा कऽ लेलकै ग। आ कत्ता है चलि गेल देखबो नहीं करै छी, अकेले हम अपनी सब ओनी करै छी। आ कत्ता है बुझाइ मौगी लग गेलै ग हल्ला करा। आ एती सौतीन के तो छोड़ा वाला नहीं छी। अरे हाँ आ उ छोड़ा कतऽ गेलो छोटका? ए वनिया मार गेलो बुले ला। अरे बेटा सुन त कत के ओकरा देखलियै पापा के? हाँ मुँह चीरा कटा के घर के संग से जाइ छलु। बुझाइ ओकरे बोलबे गेलै, आबऽ देखी तब एकरा देखाबै छी कहाँ चलि गेलै केन गेलै। एते मेहनत करै छी हम अकेले। आ पबनियो के दिन कतऽ रे बैठ ना कोनो चीज अथी लाना कह दिया। आ उ छोटका कतऽ गेल हा? क्या बेर कोई उ बुला गेल वनी माँ चूड़ियो ने लागि जाय हम कथी करी केना के निपिए? कनी देखा देती तऽ नहीं गेलै, केकरा गेलै बोलबऽ काल कंठर के नहीं। तक तऽ कहियो के नहीं छै, पहिने पहिने करै छी केना के निपबै? आ ये अहाँ के कहै छी नहीं जाउ ने एकरा एहिठाम बेकार में खींच जे निपा पति होय है। कथी कहै छी? कहै चल तऽ चलू ना। सब चीज हो रहलियै, सब चीज। कतऽ गेल छली तखन से? बोलबऽ गेल छलियै कन्या के कहलियै हेल्प करते। अपना सबके देखते तऽ और खीसिए। ल एलै बेटखौ की बझिलिया के। सुनू तऽ अहाँके हम कहलियै ओकरा आरके बोलबे ला। हेल्प करते कोनो कोनो काम में हेल्प कऽ देतै। जा कर जा तो देखै छियै अहाँ सब तऽ कहली अहाँ सबके हम नहीं एबै, अहाँ सब घर आनि के हमरा आरके अथी करै नहीं छी बेकार ना में। जानो का जानो। ए भौजी पबनियो दिन में एते कैला खिसियाइ छियै? कथी खिसियाइ छियै अहाँके? आनके कहली कि हम आबै ला। हमर कनिया तऽ आयल के कैला एना खिसियाइ रहै छै पबनियो पबनी दिन बोला के लेले बोली कि आनी बजू काम करू। लेलियै हम कहने छलियै, मना केने छलियै ना। अहाँ छोड़ि दियौ अहाँके चूड़ी में लागि जाय, हमर कनिया नीप उप दे है के। निप दे निप हमरा अपने ही हाथ नीपऽ के पबनी केने छी हम दोसर से नहीं निपेबै। ल ल कन्या काम कर। पबनी दिन में लोग हिल मिल के काम करे हो बा हो बा। ये पीछू दिन सुनते काम हमर भांस ए, ना तो ढोल, ई नहीं मनोज ना एकरा कहले मनोज। भगवान हमरा और के गरीब दुखिया बनेने वही के लागी अहाँ और हिरना माने छी। गरीब अब ते। दुखिया अहाँ कहते ना बियाह के लगल गए को बाल बच्चा भेल गा। तब एहिमे हमर कोन गलती? ओ तऽ भगवान के हाथ में होइ छलै, धिया पुता तऽ भगवान के देन होइ छै। हम तऽ बियाह के 7-8 साल भऽ गेल तऽ अपना हाथ से होतै हमरा धिया पुता। दीदी में कहै छी, एहि बात से नहीं बोलू। कनिया आयल है, कनियो साधा से गोर लागतै, ओकरो भगवान धिया पुता देते, ना विश्वास है। भौजी आइ नहीं खिसियाब, आइ के दिन में नहीं खिसियाब। अब्बा से बुझलियै बड़ काटू, कि अब्बा से बड़ काटू। न दुनू के मिल ये बिगट वाली आँय? ये भौजी के ओरिया दियौ न, काम धंधा कऽ दियौ। कतऽ से मनुष्य के शकल देखा देलकै भोरे भोरे नहि। कैला दिमाग खराब कर जे काम करू ना। हटू दीदी लीप दै छै, हटू। तू कथी नीप ले, हम अपने नीप लै छियै।